चलला गेंदबाज गेंद लऽ कऽ जोरदार प्रहार कयल गेल तऽ हेलीकॉप्टर अंदाज में मारल गेल और सिक्स, हेलीकॉप्टर सिक्स। तऽ अनोखा इतिहास रच चुकल अछि डायना अपने साथ। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी मिथिला दस्तक। मिथिला दस्तक में अहाँ सबके स्वागत अछि। आइ जे मैच मधुबनी जिलाक बहरवन गाममे जे भऽ रहल अछि ओ ऐतिहासिक दृष्टिकोणसँ देखल जाय तऽ बड़ा नीक, आ एहि ऐतिहासिक दृष्टिकोण विभिन्न तरीकाके विभिन्न रूपसँ देख सकै छी। जेना हमसब आइ मैच देखै लए अयलहुँ हेँ आ हम लाइव चलेलहुँ हेँ तऽ हजारोके संख्यामे दर्शक आयल छथि। मोन गदगद भेल, किएक तऽ जे मैच देखऽके लेल बड़ा बड़ा स्टेडियममे लोकसब पहुँचै छथि, टिकट कटबै छथि, ओतऽ आइ एहिठाम फ्रीमे ग्रामीणके माध्यमसँ ई मैच देखाओल जा रहल अछि। सङ्गहि हम जे लाइव टेलीकास्ट देखा रहल छी ओ दूर दूर तक लोक देख रहल छथि। सङ्गहि अहाँ सब आइ एलहुँ हेँ तऽ मिथिला दस्तकके माध्यमसँ स्वागत करै छी। सङ्गहि जे आयोजन समिति अछि हुनको हम स्वागत करै छियनि मिथिला दस्तक पर। सर, अपनेके परिचय? जी, हमर नाम मुन्ना भारती अछि और एहिठाम लोक प्यार से मुन्ना जी कहै छथि, मुन्ना सर कहै छथि। और पहिले हम बच्चा सबके पढ़बै छलियनि, अनेको विद्यार्थी क्रिकेटसँ लऽ कऽ और फिल्मी जगतके दुनिया तक जा चुकल छथि। अनेको एहन विद्यार्थी छथि जे बिहार पुलिस, श्याम किशोर जे एहिठामके एखन संचालक छथि ओहो हमर विद्यार्थी रहि चुकल छथि। औंरी पकड़ि कऽ हुनका हम क्रिकेट सिखेने छियनि। नीक खेलाड़ी छलाह, आब नीक सांस्कृतिक खेलकूदके कार्यक्रम करै छथि। तऽ एतबे बुझू जे हम अपन खेल जगतमे ओना तऽ हम बहुतो काज केलहुँ हेँ। एन जी ओ के तरफसँ भारती हेल्थ एंड एजुकेशनल फाउंडेशनके एक्जीक्यूटिव डायरेक्टर छी मुन्ना भारती। हमरा बहुत कोइ लोक जनै छथि, लेकिन हम काज की करै छी नहि जनै छथि। बस एतबे कहब कि हम चाहै छी कि हार हो या जीत हो ये जरूरी नहीं है, जिंदगी एक खेल है, खेलते रहना चाहिए। जिंदगी एक खेल अछि आ खेलक चाही। निश्चित रूपसँ खेलसँ मानसिक शारीरिक विभिन्न तरीकाके जे हमर परिवर्तन अछि, विकास अछि, होइत अछि। तऽ एहि तरीकामे जे आइ खेलके आयोजन अछि, तेसर क्वार्टर फाइनल अछि, एहि तेसर क्वार्टर फाइनलके कोन रूपसँ देख रहल छी? बहुत बढ़िया संघर्षपूर्ण तेसर क्वार्टर फाइनल मैच। और एहिठाम तऽ प्रत्येक दिन पहिले क्वार्टर फाइनल से एतऽ धमगज्जर टूर्नामेंट के आयोजन भेल है। ओकर आइ तेसर मैच जे अछि ओ महामुकाबला के महारोमांचकारी मैच जेकि नाजिरपुर बनाम दोस्तपुर के बीच अछि। और एहिमे अनेको स्टेट लेवल के खिलाड़ी नाजिरपुर तरफसँ और दोस्तपुर के तरफसँ खेलै छथि, जे देख कऽ हमर एहिठाम दर्शक सब गदगद भऽ जाइ छथि। देखै छी जे बड़ा रोमांच मैच भऽ रहल अछि। खेल किछुए क्षणक बाद आब शुरू भऽ जायत, जहाँ अनेको गाँवसँ लोग एहि बहरबन टीम बहरबन फील्ड पर आयल छथि, मैच देख रहल छथि आ आयोजन समिति हुनका लेल बढ़िआँसँ मनोरंजनके व्यवस्था केने छथि। चारो तरफसँ जे हेबाक चाही सिक्योरिटी ओ देने छथि। आ सङ्गहि हम कहब जे ई खेल युवाके लेल कोन तरीकासँ अखन जे वर्तमानमे मोबाइलमे घुसल रहै छथि, मोबाइल पर गेम खेलै छथि, ओहि दृष्टिकोणसँ क्रिकेट अखन जे छै से अहाँ जे खेलेलहुँ हेँ तऽ ई ओहि युवाके लेल अखन की संदेश देबऽ चाहै छियनि? हम एतबे संदेश देबऽ चाहै छियनि जे अहिना युवा अपना शक्तिके एकता यूनिटी बढ़बऽमे रखता और डिसिप्लिनके सीख कऽ अहिना आयोजनके देख कऽ एक दोसर से भाईचाराके भावना रखता और अपना मनोबलके क्रिकेटके संगे अनुशासनके बढ़ावा दैत अपना सांस्कृतिक कार्यके आगू बढ़बैत रहता। निश्चित रूपसँ संस्कृतिके आगाँ बढ़ाबऽके लेल मैच एकटा बड़ा उद्देश्यपूर्ण खेल अछि आ एहिसँ विभिन्न प्रकारके जे हमर उद्देश्य अछि से पूरा भऽ रहल अछि। तऽ निश्चित रूपसँ आब खेल शुरू भऽ रहल अछि। आउ, हम मिथिला दस्तकके माध्यमसँ अहाँ सबके लाइव देखा रहल छी। जे लाइव टेलीकास्ट जे मिथिला दस्तक लाइव पेज पर देख रहल छी ओकरा अहाँ यूट्यूब पर सेहो देख सकै छी। अखन अहाँ पेज पर देखू लाइव मिथिला दस्तक पेज। सङ्गे अहाँके हाथमे मोबाइल अछि, अहाँ देखिए रहल छी, अहाँके सगा सम्बन्धी जे छथि हुनको मैच देखाबऽके लेल अहाँ सब विभिन्न ग्रुपमे जे अहाँके पेजमे ग्रुप अछि, फेसबुकमे ग्रुप अछि, ओहिपर शेयर करू ताकि अधिकसँ अधिक लोक देख सकै छथि। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद मिथिला दस्तक के। और आब हम ग्रामीण से आग्रह करब, दर्शक से आग्रह करब कि ग्राउंड के खाली कर देल जाए फटाफट। ये रोमांचकारी खेल जे 20 ओवर के। नाजिरपुर जिंदाबाद। क्या लग रहा है कि नाजिरपुर जीतेगा? जीत जाएगा, जीतेगा, जीतेगा, नाजिरपुर जीतेगा। ऊपर वाले अपने साथ। नाजिरपुर जीतेगा। 20 में 40। नाजिरपुर जीतेगा। छक्का। लग गया छक्का। यहाँ पे नाजिरपुर बोल्ड हो गया। अब डरने की बात है, ऊपर वाले अपने साथ। नाजिरपुर जीतबे करेगा 16 रन से, वो हम कहते हैं। मेरा नाम तौसीफ हुआ, 16 रन से जीतेगा नाजिरपुर। सबका टाइम आता है, अपना भी टाइम आएगा। नाजिरपुर जरूर जीतेगा इस बार। ऐतिहासिक ग्राउंड अनोखा इतिहास रच चुकल अछि। डायना फेर सामना करता दोसर ओवर के डेविड के गेंद के और डिफेंसिव भऽ कऽ ऑन साइड में पुश कऽ कऽ एकटा फ्लिक के अंदाज में खेलला। एकटा रन बैट से लगलन, छिटक गेलनि लेग साइड में। एक रन से कुल योग के पहुंचेला कुल 4 के योग पर। महत्वपूर्ण दोसर ओवर प्रगति पर आबि गेल छथि बैट्समैन विजय जी। गेंदबाज छथि डेविड चले विजय के लिए राउंड the wicket और यहाँ विजय ने अपने दाहिने तरफ अच्छे ढंग से यहाँ लेग साइड में फ्लिक के अंदाज में एक रन लिए, अपने आत्मविश्वास को जरूर। कैप्टन छथि अपना टीम के और राजेश जी जोरदार ऑन साइड में मारला, दौड़ला खिलाड़ी ओकर पाछू, लेकिन एक रन से नहीं रोक पेलखिन। 192, एक एक दू दू सौ एतऽ अहाँ नहि किछु बिगाड़ि सकै छी, तऽ अहिना नीक गेंदबाजी कऽ कऽ एक दू रन हुआ दियौ, छक्का चौका के बचा लियौ। छक्का चौका के अगर बचा लेलहुँ तऽ खेल पुनः अपना तरफ आबि सकैया, झुकि सकैया, नहि तऽ एतऽ दोस्तपुर खेल के निकालि कऽ लऽ जा सकै छै। बैट्समैन तैयार, राहुल सामना करेंगे गेंदबाज का। गेंदबाज नित्या चलला, गेंद लऽ राहुल के लेल जोरदार प्रहार कयल गेल। हेलीकॉप्टर जकाँ मारै छथि, खोदि कऽ निकालै छथि और 4 रन चौका मारला और एहि चौका मारि कऽ पुनः जे एकटा उम्मीद जागल छल नाजिरपुर के ताहि पर पानि फेरैत चौका के बाद टोटल 196 200 के तरफ बढ़ैत टक्कर के मुकाबला, नीक गेंदबाजी के आवश्यकता। और एहि बेर जोरदार प्रहार मिड विकेट एरिया पर 1 रन के लेल, बढ़िया फील्डिंग था और 1 रन के योग से टीम पहुंचल 17 ओवर के प्रगति पर 197। पुनः राजीव सिंह आबि गेल छथि, कैप्टन अपना टीम के राजेश सिंह। सिंह जगह एतऽ बैटिंग करे, 50 रन मारि कऽ बहुत बढ़िया स्थिति में टीम के पहुंचेला। गेंदबाज लंबा बॉलिंग मार से चलला राजेश सिंह के लेल, राजेश सिंह खोद के मारलक ओतऽ पॉइंट के एरिया में, 1 रन जरूर लऽ लेलक बीच में। एक एक रन से अहाँके किछु नहि हिलत डोलत, छक्का चौका के बचा कऽ एहन गेंदबाजी करू जे पुनः अहाँ दबाव दियौ दोस्तपुर पर, ओहिके लेल नीक गेंदबाजी करऽ पड़त। गेंदबाज नीक गेंदबाजी कऽ कऽ वापसी कऽ रहल छथि। चलला 17 ओवर के बाकी गेंद के लऽ कऽ आर पुनः नीक गेंद, लेकिन धकेलल गेल गली के क्षेत्र में 1 रन और 1 रन से पहुंचल। अरे यार बहुत बड़ा फेरा में फंस गए, 99 के चक्कर में लागल एहिठाम 199 की ई खुनिया ग्राउंड एकटा और बलि लेता 99 के चक्कर में, या राजेश सिंह ओकरा पार करता। 199 199 के फेरा में फसल, गेंदबाज गेंद लऽ के चलला राजेश जी और जोरदार प्रहार कऽ कऽ मारला 200, जोरदार ताली, डबल सेंचुरी 203।